कतऽ गेली मनसाबा? You mean मनसाबा? फादर फाटल। ओके हट ना ससुराल हमरा बाप बैसी से तू उठ। या कतऽ गेलियै? गए कर गया। हाँ ये हाँ आबि गेलियै? हाँ याद के देखियौ ना मेजमान के राखि लेलियै। राखि लेलियै? राखि लेलियै कथी कहू, कोनो जमाई बना कऽ थोड़बे रखलियै। तऽ कथी? बेटा बना कऽ रखलियै। बेटा बेटा बना के? अरे हमर की वाला, हमर बेटा तोहर के बेटे हेतै ने। तऽ एहने नहि कमाबा रहतै जे बेटा बदमाश भेल जाय, हटन हटन नहि देल होइया। अच्छा से बात। बढ़िआँ से हाँ एने आयरो सार। बाबूजी प्रणाम। हम अहाँ के सार नहीं, अहाँ के जमाई छी। चुप सार कही के। तू ई बात कह, राजा के बेटा छी कि महाराजा के? ओ बाबू बाबूजी हाँ ने हम राजा के बेटा छी। हाँ। आ ने महाराजा के। हाँ। हम अपन बाऊ के बेटा छी। अकेला बैठल छी। आय तोरा कोनो काम ठाम में फुरायो। काम करी। बाबूजी आय ए ले किराय। एना करू। हाँ अहाँ जे कूद कब तऽ मुँह कान बराबर भऽ जाय। हाँ गई my गई तोर कैला डिरियाइ छै गो? गई अब अपना अपना जमाई के कैला मारी बाऊ गई? गई बाबुओ अपना जमाई के बेटा मान कऽ डाँटि देलकौ। कथी? हाँ ये कतऽ गेली? याची एतऽ आउ ना। कथी? बाऊ हाँ हम पकड़ी छियो तू मार। छिल मिला देलकै, ढल्ला नोचि लेलकै पिछुआरा के। पंखा पंखा का है पंखा हो लहरे हो बाबू। ये अब बाऊ ना अहाँ के अपन बेटा मान लेला। रहतै रहतै बुझि गेलियै। प्रणाम प्रणाम। बुझि गेलियै ना? हाँ बुझि गेलियै हम। जाओ काम कराइए। ये बेटी ओतऽ काल से खड़ा है गे छोड़िके, भूख नहीं लगलौ? हाँ बाबू बड़ी जोर से भूख लागि गेल छै। चल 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 खिया देबै। हे बौआ अगर टिफिन ने तरुआ होतौ तरुआ खोलि कऽ खा। होतै। जा चारि गो छोड़ि देबै। हाँ तरुआ। अरे भरुआ कथी खैबे? तरुआ। मुँहो खाइके धर्मर की वाला काम करबे तब खेना, आ ओना जे खाय ला मंगबे तऽ कान के जड़ि में देबौ तबरा। बुझलही कि ना? काम कर, बेटा में जलम हो, बेटी नहीं छै जे साई कमा कऽ खियेतौ। दूर निर्लज्जा। जाउ जाउ बाबू। दादा रे दादा हमर सास ससुर मिल के धो देलक हो। आई हो ससुर आइ रहियो तऽ नहीं एक गिलास पानी देलक, नहीं चाय ला पूछलक, आबिते मादर दुनू धो देलक हमरा। हम बुझि गेली जब कमेबे करब आ कमाइए के खायब तो अपना घर के कमायब। आय ससुराल में रह के इज्जतो बुरायब आ स्वादो नहीं पायब। हम बुझि गेली जाइ छी अपने घरे, वही जे काम मिले आप काम करबै, लेकिन ससुराल में नहीं रहबी, घर जमैया बैठ के। हाँ की भेल? ये बहुते खिया गेलियै। कथी कथी कथी? आय बेसी खिया गेलौ? हाँ ये बड नीक तरुआ छलै बनल। गई गई निर्लज्जिया कनको लाज शरम नहीं भेल? कैला ये? आय तोरा चलते अपन बाप मदारी सबके छोड़ के हम चलि एलियौ। आइया हम भूख के टेवाइ छियै तू ठुस के चलि एले। ऐ के मतलब हमर माँ यहाँ के हाटन डाटन देलक ना बेटा समझ के तो दुख लागि गेल। दुख बहुते दुख लागि गेलौ बुझले। आब एनी रहऽ वाला छी हम। आ ये एकटा बात कहू त? हाँ। यहाँ के मतार यहाँ के कोई फूलो चाटी मारने? हाँ नहीं गे हमर माय तो लक्ष्मीनिया हो, कहियो हमरा फूलो चाटी नहीं मारने हो। हाँ तब हम बुझ गेलियै। कथी? यहाँ के माँ यहाँ के बेटा न जमाई मानी छल। गई my गई। कथी है? आय मतार बेटी मिलके बेटा जमाई वाला खेल खेलै छै। देख मौगी हम सब बात बुझ गेलियो बुझले। अब आइए 1 मिनट नहीं रहबो, चुपचाप अपना घरे चल, वही हम काम करबो, वही हम कमाबो, आ तो जे जे कहबे सब तोरा पूरा करबो, लेकिन आइए नहीं रहबो हम। हाँ हाँ वो तो जाके कमाई। हाँ कमाबै। ये तब यहाँ चल जाओ ना, आ वो तो सब महीने महीने पैसा पठाएब, हम निक निक साड़ी सब पहिरबै। ए अब हम अकेले घरे जाओ आ वो ये कमा के तोरा ढोआ पठाबो, आ तू निक निक साड़ी पहन के एहि गांव में छमछमै भी ना, छोरा सबके देखाई भी। चलबे कि चलबे? हम नहीं जेबे। नहीं जेबे ना तो कोई बात नहीं, अठीबा उ साड़ी पहना वाली के जोरे दोसर बियाह कर लेबै। कथी? दोसर बियाह कर लेबै हम। दोसर बियाह कर लेबै? कर लेबै हम। My God, क्या कथी भेलो गै? रे हाय हाय कैला या ना मारे हे गै, घोड़ा घोड़ी के मौस खेले छ मरकी वाला। My गई देखी ना तोर जमाई कथी कहि हौ? कथी कहै हौ? कथी कहि हम दोसर बियाह कर लेबै। दोसर बियाह? तो वो कौन बड़का भारी बात है, कही कह ले वाला। कत गेली मेजमान? वाह हौ। है ये मेहमान। हम कहलू ना कहलू दोसर बियाह फ्री है। केकर बियाह? हम सार के कि हम सार के? अहिना सपना तरह। आई केकर बियाह है? कथी कहले हमरा बेटी के? का कुछ वे है कहाँ कुछ पर रहू, नहीं तो नहीं जा कमाए छे मरकी वाला तो लाते जूते खाइ छे। आ यदि बियाह कऽ लेबै तऽ गाँव ने पैस का खैनी चूना जका चूना का चुटकिए चुटकिए पूरा गौआ के बाँटि देत। बाप हे my, उ बात सब छोड़िए, अहाँ से एक जरूरी बात करे के छल हमरा। कोन बात? हमरा अपने गाँव में ना प्राइवेट स्कूल में प्यून के नौकरी भेटल है हमरा। त छोड़ के आबि गेलियै? हाँ चलि एलियै। निकम्मा कहीं के आइ प्यून के नौकरी छलैया, कते चिकर केना छोड़ के चलि एलियै गै? नौकरी कोनो बड़का छोटका नहीं होइए रे मरकी वाला रे, जहने डॉक्टर के पोस्ट है, इंजीनियर के पोस्ट है, तेहने प्यून के पोस्ट है। कमा का खाय में लाज नहीं कर चाहे, चाहे कोनो काम हो, जतबे पढ़ल रहब जतबे हुनर रह तेहने ना नौकरी भेटत। माहे अभी तो लेट नहीं भेलिया। हाँ आज जबी ना तू नौकरी हमरा पकड़ा जाते। पकड़ा जाते? हाँ my चलि जाब। हाँ जाइ छी हम, जाइ छी हमरा। गे जहिना आयल तहिना हे कनि के भात आ तरुआ लबै छी खा ले। खाए के बात नहीं करू बाप, खाई के लागे दे दे मार के लिए हम my नहीं खाए। हम दोनों प्राणी एलिए ना तो 5 स्टार होटल में खा के लिए रास्ता में। कथी? हाँ नहीं के माँ ई झूठ बाजै हौ। कोई न हो कैला हम झूठ नहीं बाजबे, नहीं कुछो खैने हौ क्या? मेजमान कनि के खा ली। नहीं नहीं मैं गोर लग छी। अच्छा ठीक है नहीं खाओ कोनो बात नहीं है। है सुनो ना मेहमान है, ओहिना चलि जाब लोग कथी कहत हमरा दियादनी सब गरिया के है एक एक कप चाय लबै छी चाय। ना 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 मैं गोर लग छी, गोर लग छी। चाय से हमरा बड़का एलर्जी, जब भी ते एक कप चाय पी छी ना गैस बन जाए है, भर भर पताई लगी है। वो ते पादक के जरूरी नहीं है। देखलिए त जइबे करबै? हाँ जाइ छी हम। रुको गार्जियन के पूछ दू हमरा न त हमरा बात कह। My हे हां अहाँ के कह देली भ गेली बाबू के ला जन। नहीं नहीं कुटुम आबै है अपना माने जाय है गार्जियन के माने, बुझलिए बाबू? या कता गेले मनसा बाप आइए भोरा भोरा चाय पी छलिया केना कहली गैस बन जाई अपना मनसा बाप। हां ये कत कोन कोन ने घुसिया जाइ छियै ये? कथी भेलै आब? ये मेहमान के प्राइवेट स्कूल में प्यून के नौकरी है लागल। नौकरी है लागल? आ जायब जायब करे, भातो नहीं खेलकै या चायो नहीं पीलकै, कनिका कहियो ना मेजमान। जी बाबूजी। आयो जब अहाँ के नौकरी लागल ये तब नौकरी छोड़ के आबै छी मेजबानी खाइ ला। ओही के छोकरी के लागी। वाह भैया कते बढ़िया नौकरी करबे तब न पैसा मिलतै। बुझ गेली बात, आ बेसी नहीं मारू नहीं तो बुझाई हम जाहु नहीं सकबै। मारियो नहीं निमन से विदा करियो। अच्छा ठीक है जाओ बढ़िया से जाए मन लगा के काम करो। होते होते चल my गए जो ना कथी गई my हमरा नहीं जाए के मन करियो। कैला गए ग कोन कलेक्टर के बेटी छे तो नहीं जाए के मन करे? ग केहनो राजा रहे से बेटी के भार नहीं उठा सकै है। कहे कथी सेनूर जकरा हाथे पड़लो ओकरे से नसीब होता, बुझलही? जिंदगी भर कनका दिन दुख कनका दिन सुख करे पड़त। हाँ कहे दोसर के मतार जकाँ हम नहीं छी। आइ काल्हि देखै छियै गाँव में कनिको बेटी के मुँह मुँही ननद संगे घरवाला संगे होइ है तऽ मतार फोन केला बेटी के, गे बेटी आबै आबै नैहरा में बड सुख है। 6 महीना तक रखे है दीदी, जाबत ओकर घर नहीं नाश भऽ जाइ है। 17 बाजी आयल गेल नहीं जाय देला, आ घर नाश भऽ जाइ है तऽ थाना फौजदारी कऽ के उहे घर जाइ है। हम तेहन मतार नहीं छियै। सुन कथी बेटी के कहबी है जे नैहर जो बेटी सासुर जो, आ बहिया डोला बेटी कतौ खो, काम काज करबे तऽ कतौ पेट भरतौ, जो वेहे तोहर जिंदगी हो। निकल होतै ले ले जाइ छी। चल जा निमन से जा। My गाय कथी भेल? My गाय आब हम कहिया अयबौ? गई दैया अगर नहीं छोट बेटी है नहीं बेटा है कथी नहीं अयबे एने कथी बाप जे मरतौ ना, बाप जखने मरतौ तऽ चलि अइहे अखनी जो। बाप मर जेतौ तब? हां बाप हो। हां हो बाप। हां तू जल्दी ये मर जइहा कैला तब ना हम अयबै। तोरा मतार कते भारी लागि गेल से? माइये कहलको ग हमरा। त मतार के मार दे रही जो। बाबूजी हां 1 मीटर 1 मीटर my अहाँ सब मरक लागे झगड़ा नहीं करू बुझलियै। हमरा बहुत कनाई है, हैं एना करू हम अपना पैसा से एकटा जहर के शीशी कीन के आनै छी बुझलियै। हां आधा अहाँ पी लेब my आ आधा अहाँ पी लेब आ साथे में मर जायब। बात बाकी जते धन संपत्ति हम देख लेब की है। गई दैया के कहै हमरा जमाई के बुद्धि नहीं, देखी कते बड़का बुद्धि। उहे त कहै छी बात नहीं बुझै छी अहाँ। हां उहे जहर कीन के ला आ अपना बाप मतार ला चलि जा, ओहो त कमती में स्वाद बुझतै जे केहन खटबानर के जनमैली। आइ ओकरा हाथे प्राण त छूटतै। जा निकल जाइ छी, गोर लगै छी बढ़िया से, जुरू फूलू फरू गोर लगै छी। जाओ बढ़िया से खुश रहो। गोर लगाई दू ना ताई के मुगी ताही गोर लगाई। या हमरा ला कहता एलै अहीं ला 10 रुपया छलै खैनी के दाम दऽ दी। 10 रुपया अभी तक जीवन में गोर लगाई होय है। बात बुझो ना नहीं है बाप कमाऊ। हम कह दै छी भाई गोर लगाई नहीं देबै ना 10 के बड़का बाप लिखत। यदि नहीं कमेबै तहिना जिंदगी भरि कनैत रह। कहैया नहीं कमाए है के माल जाल गाय माल, जे नहीं कमाए है तकरा माल जाल में गिनती है, तो कुछ न कुछ कमाए पड़तै। आ 10 रुपया ला कना तऽ नहीं पड़तै। जा उधारी भेल जा गोर लगाई उधारी होई ना। Okay okay bye bye tata. हे भगवान हमर सास ससुर जल्दी जे मर जातो ना तो जोरे कुत्ता के भोग देबो। चल जो my गई जाइ छियौ। जाओ निक से जा, पहुँचते फोन करब हे बाप ने फोन कऽ दिया होतै। जो हे हे कैला या चाबस चाबस गई दैया हमरा कैला चाबस दे। आ बुझ लियो तोरा पास दिमाग हो। देखियौ बिना दिमाग के बंठा के सम्हारै छी बुझलियै। हम तऽ एके गो कहब जमे गोरा के, जेना हम कैली तेना अहाँ सब नहीं करे जाय जायब। जमाई के पीटे नहीं जाय जाय, बोली से समझाबै सिखबै। आ जमे गोरा के एके गो बात, हे गे हमरा सन सतबरती जगत कोई न होई हे बहिना गे, हमरा सन सतबरती जगत कोई न होई हे बहिना गे, हमरा सन सतबरती जगत, हमरा सन सतबरती जगत, हमरा सन सतबरती। चलिए अब एही के संगे एकटा नृत्य देखबै छी अंत में, आ नृत्य के